अंधून हम तोड़ कऽ आइ हमर मौसी आबै छै, हम तऽ खुशीसँ पागल भऽ गेलियै। आइ हमर दिलके मुराद पूरी होतै। आ बुढ़िया की जाने कतऽ गेलै, नहि गेलै, समझमे नहि आबै छै। कहबै कि जे आइ हमर मौसी आबै छै, कनि बाजारसँ सब कुछ नीक नीक चीज सब लाबि दियौ। पता नहि कनिया। गायब भए जाइ छै भोरे भोरे ये कतऽ। कनिया। आँय? कहलहुँ कि दिल में बसैलू अहाँके, धड़कन में बसा लिहा। कनिया, आइ बहुत अहाँ खुश एकदम देख रहल छी। बाप रे बाप। गेल रहियै गौरा वाली अंगना, उ जे छै से जा रहल छै। कतऽ जा रहल छै? केनी उ जा रहल छै, उ अपना अथी नहिरा। सब छोड़ू ने, तऽ कहलियै नहिरा कि जे जाय, हमहूँ कुछो जाय। कहलहुँ की कनिया, पहिले खुशखबरी सुनू एगो ने। बात सुनिए ने, उ नहिरा जा रहल छै ने, तऽ हमरो बहिन तऽ ओही गाँवमे ने छै। तऽ कहलहुँ कि जाइ छी आ शाम तक हम चलि आयब। अहाँ जेबै? हाँ। नहि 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 नहि, हमर खुशी पर पानि नहि फेरू। आ पता यऽ कथी लए खुशी छियै? आइ हमर मौसी आबै वाला छै। मौसी? हाँ, और एना सुनू ने, जाउ ने कनि मार्केटसँ, मार्केट तखनी नहि खुलल हेतै। कनिया, अहाँके तऽ दूटा मौसी यऽ, तऽ कोन मौसी आबि रहल यऽ? राम दुलारी मौसी आबै छै। राम दुलारी? हाँ, जाउ ने कनि ओहि चौक परसँ नीक नीक चीज सब लाबि दियौ ने। हमर मौसीके जानै छियै, एगो दालि सब्जीसँ नहि पेट भरै छै, ओकरा 12 गो सब्जी चाही। चुप। पापड़ चाही। अहाँके दिमाग सठिया गेल हन? आँय? एना किया बजै छियै? उ जे यऽ अहाँके मौसी नकसुरकी, उ अइते रहए तऽ चलते रहए, तब तऽ एतेक खुशी हेतै रहए, हम नहि जैतियै रहए बहिनके गाँव आ तकर बाद रहितियै रहए। उ तऽ हमर समधी नहि भेलखिन, लेकिन ई जे अहाँके राम दुलारी, बाप रे, ओहि बेर जे आयल रहै से हमरा जे छै से सौतीने बनैके कोशिश कयलक रहए। नहि, नहि, तते नहि, हमरा देखियौ, घरवला के फुसा ला कऽ हटिया पेटिया घूमऽ लगलै रहए मर्दवा, हमरा चारि चोरी के मारि मारे। देखियौ, एहन बात नहि बाजू, फेर झगड़ा भए जायत। हमर मौसी एहन ओहन नहि छै, बुझलियै अहाँ? कनिया, झूठ मूठ के इल्जाम लगबैत सुनू, रहै छियै। मौसी के एतऽ नहि आबैके जरूरी छै, से छै तऽ भऽ गेलै। अहाँके जे छै से पिछला सप्ताह तक जे छै से आबि आबि जेतै अथी, अगिला सप्ताहमे बौआ आबिए रहल छै हम बाहर से सब नहि जानै तकर बाद छी। दुनू साथे जा कऽ भेंट कऽ आयब। नहि, नहि, लेकिन नहि। एतऽ नहि जा देब। हमर मौसी आबै नहि छै, आबै। पहुँचै वाला छै, बुझलियै? आ एना नौटंकी नहि करबै। केकरा देखियौ। पूछि कऽ अहाँके मौसी आबि रहल यऽ? हमरा एको बेर फोन अयलै जे आबि रहल देखियौ छी माय, समधिनी? हमरा खुशी पर पानि फेरबै ने तऽ हमहूँ आगि लगा देब अहाँके खुशी पर, समझलियै? बज्जर कनिया, खसा हम देब। बात किया नहि मानै छियै? घरमे कल्ह बेसाबै लए जा रहल छियै, बौआ आबै छै, अपना फटफटिया पर बैठा कऽ मौसी कन लऽ जायत, अहाँ भेंट कऽ कऽ चलि। नहि आबै छै मौसी, जब तक हमर घरवाला नहि एतै तब तक अही ठिना रहतै, तकर बाद हम घरवाला ज्यादा मौसी अथी कर ली संगे बौआ, जेबै। सगर देह फोड़ि कऽ रखि देबो हम। जे छै से जकरा हमर इच्छा छै, जे कुटुम्ब के आबैके हेतै तऽ अयतै, नहि अयतै। अच्छा, अहाँके बाप रे, कुटुम्ब उधर आयत, छिया। अहाँके भाय आयत, अहाँके माय आयत, अहाँके खर खानदान आयत, भाय भौजाइ एतऽ तक मुँह उठा कऽ चलि आबैया, लाज शरम तऽ है नहि अहाँके भाय तू भौजाइ। ई बात बजबी आइ हमरा खानदान के, हमरा भाय भौजाइ के ओकट भी लाज शरम तब नहि होइ छौ? तब ने। हमर भाय तोरा ममिया ससुर लगतौ। एतऽ तक तऽ अखन अहाँके मौसी एतऽ टपकि पड़ैया घड़ी घड़ी पर, आ हमर मौसी एतै तऽ बहुत अथी हमर भऽ गेलै। मौसी आबै छै तऽ थोड़े जे छै कोनो छोरा मुनसा के अथी करै छै। ए छौड़ा मुसा के झूठे इल्जाम नहि। अहाँके मौसी केहन यऽ, केहन छिहत्तरी छै से नहि जानै छियै? छिहत्तरी कभी, छिहत्तरी कभी, छिहत्तरी कभी। एको रत्ती डर भर होइ छौ? खबरदार, एक बेर मौसी तौसी नहीं आवे जब तक हम आवे छो दूरा पर से। से अयतै मौसी, अयतै किया ने? देखिए के रोकै छै। तू नहीं मानबी? नहि, नहीं हम मानबी। खुद जाइ छियै। तू एक हम रख देबो बढ़िया देखियौ, से। हम कहै छी भोरे भोरे बात झटा झटी बात भऽ नहीं जायत। ओ सैंटाही के अपना गाँव में नहीं लिखल छै, कोन जरूरी छै? आँय, तोहर नक्सुर की छै, मौसी अइबे नहि करैत रहै छौ, आइ 4 दिन पर हरदम एहि गाँव अइतै, किया अइतै? 4 दिन पहिले या नहि एलै हन। पिछले साल आयल रहे। पिछले हमरा सिखबै छै मैया के मैया, कते हम ओकरा हरका कऽ कते एको सप्ताह नहि भेलै हन आ भेजलियै हन। आँय, तब हमर जे छै से केना केना के झगड़ा हम केलियै हन, खुद तब ने जाइ छियै, खुद सब कुछ खरीद के लाबै छियै, बुझलियै? अहाँ बटर खसू, अहाँके जे मर्जी जतबी करै कहै छौ, सुन, कथी खरीदे ला जेबही? बाप तोहर पैसा दऽ गेलो? हँ, हमर सेहा दऽ गेलै, हमर सेहा दऽ गेलो, सेहा तऽ हमरे बेटा भेलै तऽ तोरा अहाँके करे बेटा भेलै तऽ की अहाँके खरीदवा यऽ? जे पर के काटि लेबो। जे तोरा खाय के पिए के पेन्हे ओढ़े के जे छौ, भले कुछ होते तऽ माय के बोला ले, किया? बहिन के बोला ले, किया, मौसी भौजाई के नहि आबि बोला ले, सकै छै? लेकिन ओहि मौसी के नहि। किया मौसी नहि आबि सकै? नहि। ई तऽ बतबू तऽ सिरसिया वाली के मौसी आबैत रहै छै आ ओ निसरपुर वाली के बहिन आबैत रहै सबके आबै छै छै तऽ- तऽ आबि आबि कऽ कते दिन रहि कऽ जाइ छै आ अहाँके झड़की उठैया हमर ओ मौसी सब देखऽ? आबै छै ठीक छै, लेकिन ओ छुतहरी अइतौ तऽ तकर बाद छुतहरी कहलहुँ, अहाँ नहि, छुतहरी नहि, हम अहाँ पाँति छियै। पाँति के हम दागि देलियै तऽ फेर- अच्छा। बौआ कतऽ गेलै? आइ कोचिंगो नहि गेलै। हम जा कऽ देखै छियै जे सुनो की सुनो सुनो करै। सुनो। देखियौ, एगो चीज कहथुन काका जे अभी कोन मन से जाइ छियै हमसे पहिले कहत हमर बौआ कोचिंगो नहि गेलै हन मास्टर दूरा पर आयल छलै जे की कहै छै कथी लए नहि भेजै छियै नहि तऽ पाइ तऽ हमरा लगबे करतै आ ई टोक देलखिन बीचमे ओ भागि जाइ धिया पुता ढंग पतरा नहि धरत बुझलखिन ने कथी ई ढंग कते पतरा? छथुन चलाक छथिन से हम नीक जकाँ बुझै छियै कथी चलाक छियै हम? केहन हमरा बात की होइ बजै- छै? सुनोथ हँ बात के लट पर नहीं केना ई पैसा देथिन हाँ, नहीं नहीं देबनि तऽ। देथिन तहन हम इनका जमीन पर हर चला देबै हम। हमरा जमीन हम पर ट्रैक्टर हर जोता देबै हम। चलेथिन हमरा जमीन तहन पर की हम इनका दूरा पर हर चलेबनि अच्छा, अच्छा। इनका दरवाजा पर जाके हर अच्छा, चलेबनि अच्छा, ठीक छै, हम लेकिन दूगो लोग के घर जे कहै छियै। बनबै छथि, से उ रहऽ नहि देबनि। दूगो लोग के हम कहै छियै जे धावा एना एना देबनि फटर सबटा फटर के। करै छथिन बुझल की नहि पाइ केना नहि देथिन पाइ हम अच्छा लए लेबै आ बेसी अरे बा। बजती तऽ खपड़ी से चढ़ के तोड़ गलत बात नहि देबनि, बाजब से कह दै छियनि, गलत खपड़ी बात, तोड़ती उंगली नीचा तऽ हे करू, भाई उंगली भाई नीचा ई करू, नौकरी नीचा सरकार करो किया हिनका होइ छै जे हम जनानी किया छथिन नीचा तऽ बहुत करब, पैघ भए हम किया गेलखिन नीचा करब, हम आँय? किया नीचा करब भाषण हमरा करै सब एहन छै, पहलवान दुनिया जनानी होइ छै छै दुनिया दाँत मे, चिमटा से घीच के लेतै हिनका हमर, हम हाँ खींच लेबै ठीक छै ना तऽ हम देखैत खींच लेबै ना, रहब ठीक छै हैया हम खपड़ी हे दू दिन मारि ठारो की करब, हम एहन दू दिन जनानी से ठारो, भेंट कर हे मारि मुंगरी से फोन तऽ कए देने छियै जे हम आबै छियै कहि आइ तऽ ओ खुशीसँ एकदम कूदैत हेतै अङ्गनामे नाचैत हेतै आ जेबै तऽ एक हफ्ता कमसँ कम तऽ रहबे करबै कोने जेबै नहि जेबै समझ एक रति जे छै से हेने सुनू चाची हेने सुनू कथी अहाँ ठिना देखै छी एकटा मेहमान आबि रहल यऽ यौ दूर अहाँ तऽ जे छै से उएह छै उएहके लऽ कऽ तऽ की कहौं यौ हमरा तऽ माथा लगैए बौआ हेंग भऽ रहल यऽ एतेक हमरा पुतोहके समझाबै छियै आ से नहि समझै छै ओकर मौसी आबै छै छोटकी ओकर मौसी छियै हाँ उ? हमरे पुतोह के मौसी जानै एहिसँ छियै पहिलो तऽ देखने रहियै 10 दिन पहिले आयल रहै एक उ दिन धोछिया अयलै तऽ देखबे केलियै जे कते अहाँके चाचा साथे कते की बात भऽ गेलै कतेक जे छै से भरि टोला हल्ला भऽ गेलै जे बाप रे आब ललमुनियाके सौतीन बनै लए अयलै हन समधिनी नहि छियै सौतीन बनतै कते काण्ड भेलै आ कते झगड़ा झाँटी की कऽ तें कऽ उ भेजलै जल्दी जल्दी आबै छै आ ई कुल जे छै से धोछियाके बेटी हमर पुतोहु नहि समझै छै बुझलियै आ फेर वएह मौगीके सुनलियनि जे आबि रहल छै आ एतै तऽ झोट्टा नहि पर के देखलियै पट्टा ओहिना निकालि चौक देबै। पर से उतरलै आ उ रोड नहि यऽ हाँ। ओ धसलै तऽ हम कहलियनि जे लागै छै लक्ष्मणिया दीदी टीना जा रहलै यऽ बाप रे बाप हमरा तऽ माथा नहि जाइ छै कनि झड़बड़िया वाली लगे ना ओकरे जाके जे छै से उ बड़ सपोर्ट ली छै रोज हाँ। बड़ पार्टी है की हेतै समधिनिये नहि लागत आ अइले तऽ की हेतै तऽ जाइ छी ओकरे सबके कहै लए नहि आ तऽ- लेकिन कहलहुँ की जे केना अहाँ अपनो माँके हमरा अङ्गना भेज देबै तऽ ठीक छै हम से कहबै मगर देखलियै ने मेहमानके तऽ हम कहलियै जा रहलै तऽ केना आबैत देखलियै हँ देबै ने गप कहै छी तखनी सब हँ तब तऽ जाइ छै झट सोना कहबै ओहि टोला नहि जेबै कहै लए पट सोना अङ्गना जेबै बौआ तऽ अहाँ केना ओकरा दूर दूर के लिए अहाँ तऽ सब बात जानिते रहियै की कहबै तीन लोया थूक दऽ देती रहए मर महिलाके की कहबै हम ओ तऽ अहाँ सबके मैटर छियै ने हम की कहि सकै छी गछिया के आइ झोट्टा ठीक फाड़ि है, देले छै, पट्टा निकल ई बाप रे बाप गाम घर के संस्कार के भी कऽ देलकै सबके बीमारी फैला देलकै अंगना में कहाँ छै ये मिर्चैया वाली कनिया मिर्चैया वाली कनिया अरे बाप रे बाप आय गोर लागै छी दीदी खुश रहू बुझलियै एगो चीज कहू जे अहाँके जे ई मौसी के जे बजाबै छियै अहाँ अरे ठीक बाप। काम करै छियै से कहू ने पहिले कहीं बेग में एना किया बजै छी अहाँके मौसी नहि आबैया हमरा मौसी आबै छै हम कहाँ कहै छी हमर मौसी नहि आबै छै लेकिन मौसी हमर एतऽ से रास्ता से एतै ने अहाँके जेवन घुरत से कऽ लेबै आय तऽ अहाँके हमर छियै? मौसी रास्ता से नहि आबै छै तऽ गाछी से आबै छै तऽ गाछी से आबै छै गाममे- अहाँ सुनू अहाँ बजबै छियै मौसी के हमरो कनिया कहै छै हमर दियादनी के पुतोह छै उ कहि रहल छै जे की कहै छै हमरो मौसी आयत तऽ सभक मौसी आबि कऽ एते बैठतै तऽ सगाई करा दियौ बुढ़बा सँ आ आय, बैठल बुढ़बा रहत, से किया बुझलियै? सगाई हाँ अपने मौसी का सगाई करा दियौ बुढ़बा से आ बैठा दियौ घर जुआन सब हर के घर बाजल जुआन। करू अहाँ बुझलियै किया किया अहाँ बाजै वाली? किया ने बाजब गाँव घर के संस्कार हिनकर संस्कार बीमारी फैलेबै नहि अहाँ गाँवमे। बीमारी एगो बात कहू तऽ केकरो एगो बात मौसी आबै छै कहू तऽ। केकरो बहिन आबै छै केकरो माय आबै छै तऽ ई बीमारी फैले छै तऽ बीमारी नहि फैले छै रिश्ता अहाँ से जब बेटी सुनू मर ने जाइ छै। अहाँके मौसी आयत तब सब कहै है जे अब हमरा ए, मौसी आबि कऽ सब बैठतै कहै अहाँ है। ठीक काम नहि करै छै मौसी कथी के मना कहतै? करू मौसी नहि किया आबै मना करबै? किया नहि मना आइ तऽ करबै हमर किया मौसी नहि मना बुढ़िया करबै से जकाँ कहू आगि ने। लगेलक यऽ। के? बुढ़िया कहलक बुढ़िया यऽ से हमरा हमर। भेटो नहि यऽ कहलियै आगि दोचिया उठाबै का? छियै बुढ़िया कथी दोचिया दोचिया के तऽ हम दोचिया अहाँ छोड़बै करै ने। छियै से कहू ने पहिले आ कहै निराशी छै केना निराशी हमर करै छी। कनिया कहलकै जे मौसी एतै ओकर मौसी आबै कि खरकंदा में ओकर हम ठेकेदारी नहि लेने अहाँ छियै कहला अहाँ सँ। हमर घर के के? ठेकेदारी नहि के? लियौ हम नहि समझलियै कि ठेकेदारी नहि घर के लेले एलहुँ, कथी बुझलियै ने? कथी झगड़ा अहाँ करे लेलियै झगड़ा नहि आँय? करब। नहि किया आयत, झगड़ा करे लेलियै नहि आयत, आयतै तऽ नहि आयतै आयत, नहि अहाँ के आयत, छियै अहाँ किया आबै छियै के? हम किया अहाँ हमरा पैसा दै कमा के छी? दै छियै अहाँ हमरा हमर दै से दै छी? छै हमर अहाँ बाप दै दै छै छी से पहिले हमर कहू ने। खानदान दै के? छै ए, अहाँ के छियै अहाँ- बजै वाली? अहाँके खानदान दैया तऽ हमरो लाज अपन शरम खानदान नहि दै होइ छै छै, दोसर के बुझलियै घर में ने? आबै छै अपना घर में दोसर के पैसा घर छी में करबे नहि करै तू अपना नारी घर में करी के घरारी भसिया करी के गाय, भैदारी करी तोहर के भैदारी, अपने तोहर बेट से खा मरतौ, पी तोहर तोहर बे से मरतौ खानदान बुझलियै कि मरतौ, नहि सब पूरा मरि जेतौ, खानदान तोहर मरतौ ने सतगहना से झाड़ि देबो हमरा तोरा छठपरना से झाड़ि के अखनी तोरा भगा तोरा देबो से बुझली जखन हमरा अंगना जेबही तखन आबिये तोरा ए, अच्छा थूक फेकै लए आबो थूक तोरा फेकै लए अंगना। तू अइली ना, निर्लाज तू अइली हमरा जखन अंगना में सास- चाट तू अइल जखन जाइ छी समझली कि सास नहि जे जे हम बुदुर बुदुर करे लए फुदुर फुदुर कथी करे लए बुदुर तखन- फुदुर आँय? तखन ने देखै चाटे छी। लेली हमरा के ना? निर्लाज जी कहाँ अपने के निर्लाज जी से तोरा शरम नहि आबै छौ लाज नहि छौ तोरा ने लाज हे छौ, जो ने ने निकल ने तऽ हम निकल तऽ जाइ छौ। हे जो ने थू, थू, हे थू, जो थू, ने थू, लाज थू, नहि छौ तऽ अरे एना जे परिपाटी रहलै जे सब दिन मौसा मौसी एतै हे दिलचम हे सुनह हँ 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 हे हँ। मारा मारा आ बाप रे बाप यो आयरो तऽ तते नमहर छै ने हो कहलियै जे ई ललमुनियाके ओहिठाम जे छै से हल्ला सुनलियै जे मिरचैया वाली कहै छै जे हम हमर मौसी अबैए हमर मौसी अबैए हो मौसी आ मामी हम सुनै छियै जे उपनयनमे अबै छै नहि, बाप अरे ओहिमे तऽ सुनहक ने नानियो अबै छै ठीक छै उपनयने टामे सुनलियै आ आन दिन जे सब दिन ई मौसीके एने के जे खुटा गड़ेतै एहिठाम तहन तऽ सभक घरमे सब कहतै सब कनिआँ जे हमरो मौसी आबै किएक तऽ कनिआँ मनिआँके नैहरक लोकसब मौसीसँ बहुत बेसी लगाव रहै छै हमरा तोरा इच्छा नहि हेतऽ काजके पाछाँमे जे हे ओहि गाँव जाय तऽ ओहि दीदी लग जाय लेकिन एकरा सबके बड़ लालसा रहै छै किएक तऽ घुरियाके तऽ रहै छै घरे भरि हँ हँ ई तऽ बड़का खराबी छै हो दोसरो एहिसँ सिखतै तिखतै देखऽ चाचा ककरो मौसी आबै छै तऽ खुशीके बात छियै मने बेटीके मने बहिनके बेटीके दुःख दर्दके समझै छै ओहिमे भुलायल रहै छै आब ओकर मौसिए चलि आबै कहियो ओकर मामिए चलि आबै आ या कि माइए चलि आबै तऽ एहिसँ दिक्कत कोन हे तऽ मौसियो तऽ एगो साउसे ने भेलै हो तऽ भेलै ने माइएके ने बहिन होइ छै हँ हँ ए तऽ मौसियो एहन किया छै अथी ढहलेल जे सौंसे ढहलायल ढहनायल फिरै छै ओकरा बहिन के केटा बेटी छै बुझलह आ आबै के ओकरा लोलसा रहै छै जे हम जाइ छी बहिन ठिना बेटी ठिना 5 दिन 10 दिन रहब ओकरो दुख दर्द हमरो दुख दर्द कुछ मिलाप भए जेतै आइ काल्हि एतै नहि जेतै नहि मौसी नहि एतै बहिन नहि एतै तऽ एनामे की भेलै नहि ठीक छै बात तोरो मानै छियौ ठीके छै एक आध चाचा दिनके लेल आबि जाइ आबि सकैए ओहि लेल सुनऽ ने बात सुनहक ने एक आध दिन लेल आबि जाय लेकिन खुटा गाड़तै ताहि पर ध्यान दहक नहि नहि खुटा नहि गाड़तै हमरो एहिना सबके आबै जाइ घरमे छै जे छै से भेट घाट बीमारी सपना हमर मौसी हेतै हमर मौसी मौसी गे केना छी नीक छी ने बाप रे हम बहुत नीक छौ छोड़ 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 बाप रे गै, बाप। कते भारी छौ गे हमरा तऽ रस्ते ने देखल रहो तऽ ओकरा पूछैत पूछैत एलियै ओहि खेपी एल रहियै गै तऽ तू माय, सुनी ओतऽ ने चलि गै। गेल रही लै लए हमरा बाप रे बाप बड़ी स्टैंडरी स्टैंडरी सब लल ई छी तोही लए लिहे कि हम तोरे लए लए के एलियै ई ई देखी तऽ एना सुन ने रास्ता में कोनो दिक्कत नहि ने भेलौ दिक्कत तऽ नहि भेल ओहि खेपी तू गेल रही लै लए एबरी नहि गेली लै लए हम की पूछते पूछते कहबो पूछते पूछते हम जतियो लाबै लए अगना में तोरा लए खाय पिए लए बढ़िया बढ़िया चीज बनेलियौ की सब बनेने छी की सब ए तोहर पसंद के हाँ। पता छौ कथी बने छियै मुर्गा भुजने छियौ ई चश्मा केहन लागै छौ तोरा देखी तऽ हम तोरा दए देबो एबरी एलियै तऽ आ सुन ने कहै छियौ आँय? एबरी तऽ हम एक हफ्ता रहबो एक हफ्ता की एहिठिना हमेशा हमेशा रहतू हमरा कोनो टेंशन नहि कोनो वएह दिक्कत तऽ। नहि लेकिन जकरा दिक्कत हेतै धोचिया सबके हेल दै हमरा ककरो से ए, मतलब कथी नहि छै। अपना आरके दुइ गोरा रहबै भए गेलै तोहर बुढ़िया कतऽ छौ बुढ़िया कतऽ ने गेलैया फदरि कऽ समझली हाँ। कहलियै जे जाउ चौक पर से लाबू गऽ तऽ कहै छै हम नहि जेबै लाबै सुनी लए ने हम तोरा लए की सब लए कऽ आयल छियौ की सब? साड़ी नेने आयल छियौ एकटा झुमका नेने आयल छियौ तोरा लए बाप रे बाप। आ तब खाय वाला चीज सब तऽ तू बाते छोड़ि दे ई हम ई जे चश्मा- भरल छै पूरे बड भारी छौ ई चश्मा तोरे पर शोभा दै छौ ई तुहे राखिह ठीक आ छौ ले ने हम लगेबै जब पसन्द पड़तौ तू लए लिहे तो अच्छा, तोहर ठीक सामान हमर हमर सामान ठीक छै, तोहर ठीक छै। आब तू एली कोनो दिक्कत नहि चल तोरा भूखल भूख अच्छा, लागल अच्छा। छौ खाय पिए लए दै छियौ ओकर बाद जे आ हेतै से ओना तऽ बात। खाइते एलियै चल तब ओ खेबै चल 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 घुस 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 अंदर घुस बात नहि समझै बाप रे, छै एहन आइ तऽ आदमी बढ़िआँ से भंगठी कऽ सुनत सुनत ई कतऽ गरमायल जाइ छथि से कहत कतऽ पहिले। ये कहै छै अपन घर के घटिया पर घर हंसी ई जनमलबा डाही जे हमर पुतहु छै कहै छै हो दाता दिन कर सबके बेटा पुतहु दिह लेकिन हमरा सनक कलुछनी एगो चीज पुतहु केकरो नहि सुनत। दिह दैबा हो हिनकर दैबा। पुतोहु जे छनि से गेल छलियनि घरे बुझलखिन हमरा घर गेल रही। हँ हिनका घर गेल छलियनि घर गेली तऽ पहिले हमरा बाजऽ दिअ हमर जे छै से धुतुर मुही ओकर मौसी अयबो केलै हन हमर समधिनी मौसी सुनथुन ने हिनका कनियाके जे मौसी आबै छनि से की कहै छै हमरो कनिया कहि रहल छै ओहो मौसी हमरो मौसी आयत आ एतै रहतै मौसी कनिया। अभी कहत सुनत हिनका अंगना गेलियै हन ओहि कनियाके हम समझाबै लए गेलियै हन जे की कहै छै कनिया ये ई अहाँ ठीक काम नहि करै छी से अहाँके जे मौसी आबि कऽ बैठत सब कहै छै जे की कहै छै हमरो मौसी आयत तऽ गाँव घरके संस्कार ही अहाँ करै छै ताहि चलते कोन गार हिनकर पुतोह हमरा हमरा पढ़लका न आ नहि पढ़लका न अहाँके गारि दीदी देलक? हमरा सताना पुरखा के उधेस देलका न एक पुरखा के तऽ जात नहि रह ए हमर मौसियात तऽ हमर कमाइ खायत कि तोहर कमाइ खेतौ तोरा घर में जतौ खाइ ला एकटा जाति नहि हमरा रखलक है बुझलखिन। की कहूँ, ई जे छै ने से जनमल बा डाही कोन खानदान के हमर पुतहु आबि गेलै, कपार में हमरा बेटा के सटि गेलै से नहि जानि। ई तऽ देखलियै जे पिछला सप्ताह आयल जे रहै तऽ हमरा घरे वाला के फुसलाबऽ लगलै, हमर सौतीन बनऽ लगलै, ओ समधी नहि छियै। देखियौ। ई कहलियै जनमल बा डाही के गई, एहि मौसी के नहि बोला, तोरा दूटा मौसी छौ, हेतौ तऽ नकसुरकी मौसी छौ ओकरा बोला। हाँ। आर कोनो अथी नहि रहै छै, अथी माय के बोला ले, भौजाई के बोला ले, दीदी के बोला ले, जकरा बोले में बोला। देखियौ। हमर कोनो इतराज नहि छै, लेकिन आइ जे छै धोछिया मऊ के नहि बोला से की कलकै हन भाई डाही एकरे बोलेलकै। आब तऽ आइ जे छै से वएह रहतै कि हम सुनत, हाँ रहतै? सुनत, वएह रहतै हम रहतै, घर हिनके छन, ओकर घर अभी नहि छै बुझलखिन। चुपचाप एकरा विदा कऽ दो। ये हिनका घर वाला के फुसला लेलकन से पहिले कहतै तऽ घर उजाड़े ला आयल ना। घर उजाड़े ला कहलहुँ की जे केना हो आयब हमरा अंगना, बुझलियै? हम तऽ आबन, लेकिन कनिया जे झगड़ा करै छै से पहिले कहो तऽ हम गारि सुनब ओकरा से। गारि तऽ किया ने झोटा पकड़ के पट्टा निकालि देलहुँ, हम अहाँके किछु नहि कहतहुँ रहए, लेकिन आब जाइ छै निराशी के बढ़िया से। कहथिन जे कनिया कैले हमरा पुतोह के मारलियै से पहिले कहू। हम नहि- छोड़ि देलियै ना। हम नहि कहब। नहीं तऽ हम तऽ आरा मशीन जकाँ फड़ल कहलहुँ छी, की? हमरा गुस्सा उठल है। कहलहुँ की जे कनि अहाँ अपना दियादनियो के संग कऽ के आबू, आइ हम ओकरा दै छियै सरका। हाँ, तऽ समाज में मर मेहमान नहीं एते तऽ बाप एते रे केना? बाप, एहन जुलुम यौ। हाँ, की भेलै, की भेलै? कतऽ जाइ छी बड़बड़ाइत से पहिले अबे कहू। ओहि बगल जाइ रहियै, ओहि टोल एकटा काज छै कोनो। एगो चीज कहत भैया, ओहि टोल तऽ जाइ छथिन आ गाम घर में की होइ छै तकर कोनो पता नहि छनि। हमरा नहि छै पता की भेलै से। की भेलै, ई ललमुनिया नहि छै? हाँ। अकर पुतोह जे छै मिरचैया वाली, हाँ। मौसी के मंगेलकै हन, अकर मौसी के हन चालि के है छुतहर झलखिन ना। मौसी एलै तऽ की भेलै? जा, मौसी एलै तऽ की एलै? मौसी जे अबै छै तऽ ललमुनिया घरे वाला के की कहै छै पटा लै छै। बाप रे बाप, एहनो बात होइ छै? आ दोसर बात की कहै छै, हमरो कनिया कहि रहल छै जे हमरो मौसियात घर में अठबज्जर कऽ देने है भैया, बुझलखिन? हे तऽ मौसी नहि एतै? ओकर मौसी आबै के मोन होइ छै, एकटा ओकरा बहिन के बेटी छै, आबै छै तऽ ओहि लए कोन ई ऊपर नीचा के गप भेलै, ओकरा से पटा देलकै, ओकरा से पटल, ई कोनो बात हमरा छियै? बुझाया मिरचैया वाली हिनका घूस दै छन, बुझलखिन ना? तोरे तोरे तरपेश की घूस दै छन। हमरा घूस कथी एहि लए दुआरे देतै? मिरचैया वाली के पक्ष ले, एकर गांव में केओ ने पक्ष लै छै, ऐसा गांव हाँ, के संस्कार मार ही मेहमान होइ एतै छै, जेतै नहि तऽ एना बुझलखिन होइ छै गाम सब। आइ हम जनमलवा डाही के आइ हम देखै छी, आइ नहि यार पार हम कऽ के राखि देलहुँ तऽ फेर कथी। आइ मैया के मैया लगै छै आबि गेलै, एते टा के जे छै से बक्सा लऽ के एलै हन। ए कतऽ गेलही गे? गे धोकना के बेटी। गै माय, गै माय, बिरनी उठल है यार। गे अयबो केलhu हन? मोगिया तोहर मौसी अयबो केलhu हन? अयतै ने तऽ की, केकर घर छियै? हमर राजपाट छियै, हम जे कहबै से हेतै घरमे। आबि गेलै हन? हाँ। आ बढ़िआँ से करैला के फाँक ने चीर के मसाला भरि के आ फ्राई कऽ दै छियौ। अच्छा, देखी हमरा तू। रहते हुए हमर चाहे बहिन आबै कि मौसी आबै, हमरा रहते हुए एगो बाल बाका नहि कर सकै छियै। एगो बाल बुझलियै? बाका हाँ। ज्यादा छौ तऽ जो जो। के छियै हल्ला करै छै? हैया एलै बिरनी बिनने छै एकरा देह मे। ए समधिनी जी हाय बा- नमस्कार। कहै छै कि मुँह सनक मुँह ने मुँह तेल करमा आ कदवा के डालि लऽ कऽ दऽ चुमानमा। छोड़ दे। है, की भेल अहाँके? बाप रे, बड़ आइये। गुस्सायल छियै। अहाँके लाज शरम नहि होइया? अपना सएह से अहाँके नहि जे पेट भरैया जे हमरा सएह लगैन अहाँ दौड़ कऽ आबै छियै। गै माय, हे फेर जे हंसलू ना वो हमरा फोड़ि कऽ राखि देबो। एको रत्ती अहाँके या तऽ 8 दिन नहि भेल हन आ गेलियै हन। समधी जी कतऽ गेलियै? हमर मौसी बाप जस नहि लगबै। देखी धोछिया ताहि पर लाज शरम नहि होइ छै, फेर हमरा सएह के खोजऽ लगलै। एको रत्ती लाज नहि होइया ये? ना नमस्ते पाती करे खातिर खोजलू की? अच्छा नमस्ते करे लए कहलहुँ की जे ई कथी लऽ कऽ एलियै हन एते? ए माँ, कपड़ा। एहिमे अहाँ खातिर, समधी खातिर, हम अपन बेटी खातिर सब ला सामान लए के आयल छी हम। बज्जर खसै, हमरा अपना घर में नहीं या कपड़ा लत्ता कोनो चीज के कमी या गहना। बाप रे, तऽ अहाँ खातिर नहि लाबलक यऽ, ठीक यऽ? नहि नहि छै कुछो नहि, ई अपना रहै खातिर कपड़ा लाबलक यऽ। की कहली, की कहली? हाँ, एक बेर और बोल। आई ठीक रहतै। कम से कम 8-9 दिन तऽ रहि के जेबे करबै। 8-9 दिन, 8-9 मौसी, एक घंटा महीना, एक और महीना। 8-9 मिनट तऽ अहाँके हम रहैये नहि देम। आ तकर बाद 8-9 इएह लए कहै छै जे बात के भूत जे छै लाइत के भूत बात से नहि भागै छै। बेज्जत बेज्जत करै तऽ अगर इज्जत बचबै के कथी ना चाचिए, बेज्जत चुपचाप जे छै से चलिते रहू। मगर अहाँके घर में एलू तऽ अहाँके खुशी होबाक चाही। हे। दुनू घरक एकर ना खानदान, एकर बहिन, एकर माय सब मरि गेल छै, बुझली? वएह तें से मातम मनबै छै। एतऽ हमर जे छै मौसी के एकर देखऽ बाप झड़की मरि उठै गेलै हन कि एकर ले। खबरदार हमर मौसी के कुछो कहलिए ना, इज्जत से बेइज्जत अहाँ के नहीं रहे ले देब। ए, अहाँ सुनू तऽ एकटा बात सुनू ने। अहाँ से संपत्ति कोनो हमरा कम छै? अहाँ से वाईफाई कोनो हम कम छै? आहा, जकरा संपत्ति रहतै, जकरा स्या रहतै, से दोसर भतार हमर लगने तऽ मौसी के कोठा वाला घर छै आ हाँ। जुल्फी वाला बर छै, तबो हमरे खातिर आबै छै ये मौसी। तऽ तैयो जे छै से झोपड़िए दऽ कऽ जे छै काया जरै छै, दौड़ल आबै छै। नहि, हम अपन बहिन बेटी के बियाह करने छै, घर में हमरा मार्फत से भेल छै ना, हमही करबे न छै ना, ताहि दुआरे हमरा माया लागै छै। हाँ। एकरा लए तऽ तऽ हम माया चलि लागै छै आबै तऽ लिअ छी। चुपचाप लऽ कऽ भागू, भागै जाके धोछिए सब फोड़ि कऽ हम राखि देबै। एगो खबरदार कहै छी, गे। ज्यादा ठेललिए ना एहन तऽ सास- एहिठिन से चलि जाइत रहब, भने अपन रहब अकेले। जो एहि एहन घरमे। सास ये ने, चुपचाप जो, तऽ इएह सत बढ़ना से झाड़ि कऽ हम तोरा सबके भगेबो। तोड़ि दे ना सीधा भाग। तोड़ि दिअ, तोड़िए दिए ना, तोड़ि देब, बहुत बर्दाश्त तोड़ि देबही तू हमरा। हाँ। झाड़ि कऽ हम भगेबो। हमरा मौसी के सोझा में मारै छी, हमरा मौसी के करतौ? धोछिया जे छै साहेब कम जेहन हमरा घर के शांति, घर के जे छै से बर्बाद। धोछिया पहिने तोरा कथी होइ छै? छोड़ दे ना, छोड़ छोड़। हाय ल, चुपचाप भाग जा धोछिए से, ले भाग हमरा उठमा से, नहीं तो आई हम मार जानता। हम चल जाइ छियौ, हम नहि रहबो। नहीं, नहीं, बुढ़िया गरमा तू गेल छौ। अखनी अरिया चुपचाप चल जो, अगर हम चल चल जो, भाग तो भाग, केकरा पूछ खाइ लगे धोछिया सब तैने। अगर तोहर काल्हि के कोई एतो ना, माय किया ना आबो, नहीं झटा पकड़ के अगना में हेना ना पोतन जकाँ जखन घसियेबो। जे घर छुए छै तखन हम छाड़ि लेबै, तू हमरा कथी नहि घर छुए छै? जल्दी हाँ, भाग। भगेबो। जल्दी ना गे। हम चल, हम चल, हम चुपचाप भाग। मौसी के किया हाथ लगबै? धोछिया के माय किया हाथ लगबै? लाज शरम नहि होइ छै? बाप रे बाप, पूरा गाँव जे छै से एको सब पूरा सुन्दर नहीं नहीं जाके छै। तऽ के के भगबै छै? केकर बाप के हिम्मत छै? केकर माय के सैं के हिम्मत छै भगै नहि भागै के? छै। देखी, तोड़ि कऽ हम राखि दै छियौ। चल माय के, अंधून हम तोड़ि कऽ के माय के। बाप रे बाप, भाग धोछिया। झगड़ा नहि कर तोरा। तोड़ि देबो रे हड्डी गुड्डी कऽ के।